आब बुझाय घैला चढ़बऽ पड़त नहि, पहिले चप्पल उल्टाबै, चढ़ा देलियै यऽ, आउट भऽ जेतै। आब पानि पटा रहलै, गुहो कटलकै पिच पर, गुहो छलैया। हमर सबके टीम के सस्ता विराट कोहली छोड़ि देलकै रे भाई। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के मिथिलांचल व्लॉग्स पेज पर आ चैनल पर। बुझलियै, आइ छै दिन रवि के, बैसल छी गाछी में, क्रिकेट हेबाके टा चाही। गाछी छै रे? कथी छै? कल खेत छै। खेत। खेत में हैया देखियौ दोस्त, माय के काटो ले दे रे भाई, स्ट्रीट डॉग छै, देखियौ खौंझाइ छै, देखियौ। ए ए स्ट्रीट डॉग। देखी देखी देखी, एते अंग्रेजी हम अपनो नहि बुझै छियै ने। माय के काटि लेते रे भाई, जोश में आबि गेलो कुकुर। एकरा पार्लेजी खुआ कऽ पोसलहुँ, आइ हमरा काटि रहल अइ। आब कुत्तो वफादार नहि रहलै, जुग जमाना खराब भऽ गेलैए। ए दोस्त देखियौ, आ लोक सब कहत जे हमरा सबके इन्फेक्शन भऽ जाइए, रिएक्शन भऽ जाइए, हमरा सबके किछु नहि होइए, गामक छियै ने। तोरा तऽ खेलाय ने, तू कथी लए एली है? देखै लए एली है। हैया देखियौ, हैया पानि पटबै छै रे, हौआ देखियौ, है पानि पटबै छै। हुए एकटा हुए देखियौ असगरे खेला रहल, एक से एक कलाकार प्लेयर सब भेटत। आ 3 बजे छै, पूरा रौद है। एकटा हैया देखियौ, ई बॉलिंग करै छै तऽ हाथे उखड़ि जाइ छै एकरा। ओकरा 11 ही डाउन में बैटिंग भेटै छै तऽ बैट पकड़ने है। एक से एक आदमी भेट। हैया जीरो पर आउट होइवला सबसँ बेसी बेर इएह प्लेयर है, तकरा एते जीरो पर कोइ नहि आउट होइए। आ ई ई ई कथी छै? थर्ड अम्पायर, थर्ड अम्पायर में कुकुर छै। तोहर रनर छौ। केकर? हँ, हमरा बदला में दौड़तै, हम भारी बेसी भऽ गेल। हँ, वएह छै, वएह छै। बसबिट्टी के व्यू, कोयलो बजै छौ रौ, आरो कोयल। गर्दन फँसि गेलै, आवाज कम निकलै छै नहि। हँ, आब ठीकसँ गार्गल केने हेतै। आओर दूटा यौ मिला मिला कऽ बजै, इको करै छै। देखियौ, हैया प्रैक्टिस चलि रहल छै, दोसर टीम के इंतजार। आ हैया क्रिकेट के जोश देखियौ, पानि पटा रहलै, गुहो कटलकै पिच पर, गुहो छलैया। कथी कटलियै? नहि कटलियै ने, कहीं देख जा, गुह कटलकै या के कोई हैक देने रहे, काटलकै या बच्चा सब। अहाँ सबके हम ग्राउंड के ओपन बाथरूम देखबै छी। देखियौ, ई ओपन बाथरूम छी, जकरा खेलाइत खेलाइत हैया पिच छै, पैखाना लागि जाइ छै, एहि सबमे हेग लेत। ई सब गाममे रहै छै, ई नहि बुझबै जे। देखै छियै, ओहो टीमके आयल ढोलक सब, सब तैयार। हट ने रे, 150 ग्राम अगत्ती कहि के बीचेमे आबि गेलहुँ। बैटरी बैट कसेला है? नवका नवका बैट छ, कसेलक है। कोन चंदन के? ओकर मोहित के नागेंदर। वाह, देखियौ क्रिकेट के क्रेज। हटक ने, आधा टांगे आबि जाइ छौ तोहर। इम्हर आ दोस्त, आ नहि, इम्हर आ ने। अक्षय कुमार शर्ट पैंट पहिर के क्रिकेट खेले ला, जूतो है वाला। हम तऽ खिहार के पकड़ि लेबो। हैया देखियौ ने, क्रिकेट के क्रेज देखबऽ चाहै छै हम लोग के जे की तोहर जलवा छौ। हैया देखियौ। खाली में छी। हाँ, खाली में नहीं, जूता देखे ने पहले, ऑफिस से सीधा एतऽ। देखै छियै, बड़का प्लेयर सब पिच के मियौना करऽ लागल। जते बुड़लेल प्लेयर रहल से सब पिच के मियौना करऽ लगले, झूठो के अनेरे। हाँ, खेला लए हेलीकॉप्टर से दूटा प्लेयर आबि रहल छै दोसर टोल से। हैया देखियौ, बड़का प्लेयर सब अहाँके गुह कटना प्लेयर के हैया है गुह कटना। आ इम्हर अहाँके दोसर प्लेयर हैया। Right hand over the wicket, भट्ठा पेस, सबटा बॉलर सब तैयार। ई खाली एकटा बढ़िया खेलाइया, बाहर खेलाय वाला है, बाकी सब ढेल फोड़बे। मारिया दोस्त, पहला बॉल प्रैक्टिस करे, बॉल बीट, बॉल बीट, प्रैक्टिस। बड़ी काल से खेलाइ छै, आउट नहि होइ छै। ओपनिंगे उतरल रहे। आब बुझाय घैला चढ़बऽ पड़त नहि, पहिले चप्पल उल्टाबै, चढ़ा देलियै यऽ, आउट भऽ जेतै। आब घैला चढ़ेलियै, एकोटा आउट होइ तहन ने उतरतै दोसर। हैया उतरे लए घफायल छै छौड़ा, एकोटा आउट भऽ जाय तऽ उतरतै दोसर। नहि आउट छै, नहि आउट छौ। बुझाय इहो चप्पल उल्टाबऽ पड़त, दुनू घैला चढ़बऽ पड़तै। हँ, दुनू चढ़ा दै छै घैला। की अमित, आब आउट भऽ जेतै? के नागेंद्र? हैया हम दुनू चप्पल उल्टेने छी घैला के, आउट होइ कथी ले? कोनो बात नहि, चल ना जा। घैला पर छक्का मारि देलकै। छक्का मारि देलकै घैला पर। जा रे, बुझाइ घैला असर नहि करल है। दोसर चप्पल चाही, चप्पल चमड़ा वाला चप्पल। चमड़ा वाला चप्पल चाही। नहि, मंत्र गलती पढ़ा गेलैए तऽ कथी कहियै? आउट नमः, आउट नमः कहै छी। छड़ा सब ओपनिंग से उतरल छी। कहू, बात भेलै ई? दोसर प्लेयर मुँह ताकैले आ फील्डिंग कर। फेर मारके फेर कैच छोड़ि देलकै रे। गड्ढा छौ कीपर दुर्बुर। आइ हमर डाइन जोगिन वाला बुद्धि फेल भऽ गेल। तू अखन तक जीरो भैया। दर्शक जे छै, कथी कोन कहै छै, मुख्य दर्शक हैं? नहि, कोन कहै छै? अतिथि, मुख्य अतिथि, मुख्य अतिथि छै ई। देखियौ, देखियौ हल्ला, देखियौ हल्ला, देखियौ। गेलै, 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 तैयो नहि आउट भेलै। दही खा कऽ अयला घर पर सँ दुनू। ओ घैला चढ़ने रहे दोस्त चप्पल के, तैं आउट भेलै तू। तखन से ओ मुँह तकै छलै खेलै लए। हमर सबके टीमके सस्ता विराट कोहली मनीष कुमार। घैला सोझ कऽ देलियै या आब टिकतै। एहि ओवर मे होतै ई कुत्तो। हँ, कहै छौ बात पर। एकरा देखियौ, एकरा अपना मोन होइ छै भुवनेश्वर कुमार छी। देखो ने कते पीछा आबि। आ बेसी जोरसँ नहि फेकियन तऽ हाथ उखड़ि जेतै। वाह, कतऽ चलि गेलियौ? जय हो। वाह, शर्ट पेंट वाला कीपर। इहो आउट भऽ गेलै। दुनू घैला असर केलकै, दुनू घैला पर दुनू फुटि गेलै घैला। हैया ई दुनू चप्पल उल्टे नहि रहै, सीधा कऽ देलियै आब। रबिया कखन से धपायल रहै जे उतरल आ पहिले बॉल में जे आउट भऽ जाय। बड़ी काल खेलना दोस्ती हो, लेकिन तू पाइ ऊपर कऽ लेने। सातवीं ओवर छै। रबिया, एगो छक्का पर एगो पार ले जी। मार हुमैच कऽ। जय महादेव। ए बॉल तऽ देखाइए नहि पड़लै। एकटा बाउंस भऽ चुकल छै। नहि, वाइड नो किछो दे। रन तऽ नहिए भेटतै। ओना बेसी तऽ ना मुक्ता, नो बॉल तक कोशिश करी, कोई बैट लागि गेलै। हाँ हाँ। चुप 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 चुप। हाँ। गड्ढा बॉलर छ। मार रब्बी। बाप रे बाप। छै ने चुतिया आदमी। उखाड़ि देलकै रे। ओकरा खेला तेला नहि आबै छै रे। ओकरा खेला तेला सही मे नहि आबै छै। कहलियै। से कथरा खेला। 150 ग्राम वाला बॉलर के देखियौ, होइ सस्ती। गड्ढा लोग खेलाइत रहै छै। पता छौ, हफ्ता में 4 दिन एलियै, चारू दिन ए एखन 2 हफ्ता से एहने गोबर छौ। बेकार खेला आबै। आ चप्पल उल्टा केने रहै छै। दोस्त, आउट हेतै दोसर प्लेयर। ओबो बीचो बस कट मारे गेल हे। मारते हुमैच के। देखी, मुख्तार मारते। माय गे, कतऽ फेंक दै छै रे? अहे दही बौआ, गहूम कटल के पिच पर बच्चा एक देने रहे से। अंकित, बैट देखा दे एक बार। गहूम कटले है? हाँ, गहूम कटल के है। 20 साल है तो हाथ खड़ा करे। अंकित, छक्का मारि दही। गहूम कटने छै। छक्का, जियो। चौका तऽ भऽ गेलो। चौका, बहुत बढ़िया, शाबाश, बहुत बढ़िया। देख के खेल, देख के। आ बाप रे, कोटा वाला चार पर हिंदी कह लगले। हैया सस्ता सस्ता कोच। फिर मारते। जियो। हाँ, नहीं लगे तो वाइड के देलके। हार नहि गेलियै मैच। नहीं नहीं, मैच जीतबे की। मैच बना से फील्ड खराब करू तखन। जियो, जियो। छोड़ देलके, छोड़ देलके रे भाई। दात। जूम कर, जूम कर, जूम करी ना मुंह पर। हैया मुंह पर। सबके दोस्त काका अकेला बैठल छी सबके। की छी? हम बाजू, हम बाजू, हम बाजू। कथी कहलक सबके? एकर ओवर के स्किप कऽ दी। ककरो ककरो जो बुढ़िराज कहे के हुए तऽ अहाँके फोटो देखा दे ना। अहीं के फोटो है। केना क्या छोड़ देलक दूर जी? मैच हारि गेलहुँ हमसब, शोकके माहौल। आब सब बारकोड निकालत जे पाइ दही 50 25 जे होइ छै डोनेशन वाला कैंप लगायत ई सब। आ विजेता टीम देखै छी पानि पीबैया, समोसा लिट्टी के पाइ जीत गेलै। 300 पर यौ, 300 रुपया। हमर ई घैला फेल भऽ गेल, मैच हारि गेलहुँ हमसब। अगिला मैच चमड़ा के चप्पल लऽ कऽ उपलब्ध है आ तहन मैच जीतब। फेर भेट हैब अगिला वीडियोमे, ताबे तक हमसब शोक मना लै छी।